हमर बेटी भाइके बड्ड गरीब छै, सब्जी सब सब चीज कीन के खाय पड़ै छै। हमरा तऽ भाइके खूब फड़ल यऽ, इएह तोड़ने हेत हमर पुतोहु। जाइ छियै आ पहुँचा देबै ओकरा। ओना तऽ हमर पुतोहु देतै नहि। देख नहि रहल छी अङ्गनामे कतऽ गेलै हम नहि गेलै से। भोरमे घिरा तोड़ने छलै से कतऽ रखने यऽ से नहि के देखै छी पुतोहुके घरमे। अरे तुरी के हमर पुतोहु तऽ अभी सुतल छै, सुतल छै। एकरा खोजै छी घिरा पर के, तहन बेटी यहाँ दऽ एबै। देख रहल छी कतौ नहि रखने छै, इहो सबमे नहि छै। अरे तुरी के ई तोरमे रखने जा छुपा के। ई जते बहिके बीज रहल यऽ ने बेटीके दै लए, ओ हमर पुतोहु चाहैत नहि रहै छै कोनो सामान आ तुरन्त गरिएलक। कोनो सामान दैके पक्षमे रहलू, कहते खाली बेटीके दैया, अपने नहि खाया, खाली बेटीके दै लए जाइया। तेँ एकरा हम दऽ दै छियै तऽ आब अपन जल्दी भोरमे आइए पूछले जाय भऽ जेतै। इएह हमरा बेटीके 5 दिन चलतै। डरो होइए, नीन भेल छै ताबे तऽ हम पहुँचा दै छी जाके। एते ने घिरा लऽ ले से बेटीके हमरा 2-4 दिन घिरा खेतै अपन खूब प्रेमसँ। आ हमर पुतहुआ देख जीतै तऽ दियो ने दितै। की हो काका? की भेलो रे? कहाँ जाइ छ हो? सरवा नहि तऽ कतौ जाइ छै तोरा टोकना अथी छौ रे रास्ता पेरा। सही पुछलियन, कहाँ जाइ छ? हा कतौ जाइ छी तऽ ओहिसँ तोरा की मतलब? कहलियै काका हो। हाँ। एते बड़का झोरा में हाँ। कथी लऽ के जाइ छ? हा सरवा मारबा 4 डांटा, हम किछो लऽ जाउ रे, तू हमरा मालिक रे हैं? तू जाके बुझै छै रे। काका कोनो हम लऽ लेबा तो सामान हो। जमीन के एना ठाढ़ तमसा भेल। के बोलै छ? हा जमीन के ठाढ़ भेल आ सब बैठ के पुछबे कर कत्ता काका की हो छै? काका कनि देखे देब? हा कथी? हा कथी देखो देब? ए झोरा में हो। नहीं देखो देब, तू की करबा? हम तोरा की करबा? हम तोरा कुछ कह तू सकै? देख के तू की करबी? हे, तू कनि मालिक छ रे? नहीं हो काका, तोर मालिक हैं? नहीं छै, कनि हमरा देखे रह ने कथी। किछो हम लऽ जाउ तोरा ओहिसँ की? बिस्कुट हा जा देबै। आयो? अथी करै छै बिस्कुट हा मारबो हम सब बुझले, कोई न बचेतो तोहर। हे, काका, बुझली कि नहीं? बाज के ठीक छौ रे हैं? काका। तोहर भाई के बाबू है तो से तऽ हमरा सामने में बजबे नहि करै छ आ तू हमरा लग आबै छ बाजै लगे। तऽ काका हम कोन गलत बोलै छियै? हम कहै छियै कनि हमरा झोरा देखाबे ने तू कथी। किया हा? देखबी झोरा से कह? देखे के कनि मन है, देखिए हम लेबा थोड़ी तोर सामान हो। सरवा दे देखने रे, सरवा की छै देखी सरवा। अरे तोरी के एते घिरा, एते बड़का सरवा। बड़का घिरा एकदम की रे रे, अपने रोपले छी। काका हमरे दे दे ने घिरा हो, सब्जियो नहीं हमरा घर में। सरवा मारबा हम, सरवा हम ठीके कऽ देबो तोरा, हम तोरा हम चाह देबो घिरा रे। ओहो बुढ़वा के लागे है पुतहु से झगड़ा भेले हन, ताहि दुआरे घिरा तोड़ि के लऽ गेलै हन बेचै लए। हम जे मांगली हन तऽ हमरा नहि देलक हन, नहि देला हन ना हम तोरा पुतहु के कहबा, तू रुका। एते जे रौदा उगि गेल है से गर्मी से तऽ हालत खराब होइ छै। गेल छलियै घास काटै लए, कनिका घास कटलियै आ चलि एलियै। की करियै, माल जाल के घास भूसा नहि लेबै फेर खेतै कथी? कते दाना बड़का बड़का के देबै? एगो पोसिया लेले छै भैंस, ओहूसँ दूध उध होइ दूगो तऽ घर द्वार चलै छै। आओर बाबे अइसन गरीब घरमे बियाह कऽ देलकै, की करू, हमर नसीबे खराब छलै। आ बाप माय जेहन घरमे बियाह शादी कऽ देतै ओहने घरमे ने रहैके होतै। पता नहि हमर बाबूके भारी छलियै कि की छलियै। लोक निमन घर द्वार खोजि कऽ बेटीके बियाह करै जागे लिए सुखित रहे, आ हमर बाबू तऽ लेने लेने जेहन घरमे नहि बियाह शादी कऽ देलकै। भरि दिन काम काज करिते करिते तंग तंग भेल रहै छी। एगो मर्दाबा जे गेलै बाहर, एको गो रुपैआ पैसा नहि भेजै है। पता नहि की करतै, की करै छै, कमाइ छै कि नहि कमाइ छै। बाबूके फोन कयने छलियै, बाबू हो तू साग सब्जी हा घिउरा उरा रोपने छह कि नहि? कहलकै रोपने छियौ। कहलियै ले के अभी हा, अभी तक नहि लेके एलैया। कखन एतै हमर बाबू से नहि बेजाय लेके केना आबक। हमर भौजाइ जे है एक नंबर के बदमाश है। हमर बाबू जे कुछो लेके अबै छै तऽ मार हमरा बाबू से झगड़ा करके, ताहिके चलते डरो लगैत रहैया हमरा। ओहिके चलते बाबूके कुछो नहि कहै छै अपन दुख तकलीफ, अपन दुख काटि कऽ रहै दाइ, छै। हँ दाइ बाबू गेल। आबि गेल। हँ हाँ हाँ। गोर लगै नीके छै रह, नीके रह, नीके रह। बाबू। हो हाँ फौजी के कहल है न तऽ ओकरा हम की कहिए? ओकरा हम कहबै तऽ कोनो सामान दिअ दै छै? बैठे ना बाबू, बैठे ना। कोनो सामान नहि दिअ देतौ, तेहन पुतौआ छै। ते कैला बेगर कहले चल आबै छ ले के, देखल ओहि बेर जाल रह कदुआ लेके कते झगड़ा कैलक। तऽ ओकरा जुति से हम चलियै? ओकरे सब चीज छै की? तोरा दैके हमरा हक नहि बनै छै? हैं, कोनो सामान सब तू नहि बुझै छ कि बेटी है तऽ गरीब दुखिया तऽ दी आबै छी कोनो चीज। भौजी नहि जानी कैला तू हमर बहिन है कि हमर माय है से हमर दुख समझती। आन घर के बेटी, आन घर के बेटी दुख नहि ओकरा तऽ समझी। संस्कारे नहि छै तऽ ई की बुझतै? खाली चाहिए हमरे हुए सब चीज, से नहि होइ छै। ओहि बेर जे गेल छलियै 5 किलो गेहूँ दे देलू, देखला कते झगड़ा केलकै। से तऽ देखलियै, तू तू मना भऽ गेलै। के हम के चोरा के तोरा लग आनि के दऽ देली। की कहिए बाबू, तू तऽ सब कुछ जानते छ। एगो भैंसी लेले छियै पोसिया, बुझला? 2 लीटर का दूध होइ छै, दू चारि कोई के देने छी उठौना, वएह सब दै है पैसा महीना में, तऽ ओहि से नून तेल करै छियै। सबसे बेसी तऽ भैया नमहनवा के हम बुझै छियौ, कम से कम भैया 2 महीना से ऊपर भऽ गेलै गेला बाहर, तऽ भेजबाक ने चाही किछु। एगो रुपया नहि भेजै छै। राइतो खुनी फोन केले रहियै, ये कम से कम नहि तऽ बेसी तऽ तऽ पियै नहि तऽ छुकी दारू सब। की जाने गेलियै हो बाबू, अतार होइ छलै तऽ नहि देखै छलियै कुछो खाइत पियैत, आ बाहर मे गेलै देखैत होतै छौड़ा सबके खाइत पियैत, खाइत पियैत होतै। ओ अपने सुधरि जेतै। तू पता जते नहि बुझै बाबू छी से। सुधरतै कि नहि सुधरतै से तऽ हमरा पता नहि चले। कहले बाबू हाँ। अइला तऽ 2-4 दिन रहबह। नहि नहि, हम रहबौ नहि। तोहर भोजैया कते बदमाश छौ तऽ तू जानै छी से नहि जानै छी? से तऽ जानै छियै बाबू, मगर खाना तऽ नहि खेला, पानि उनो कनिका पी नहि ले नहि, ना। ई खोजतै हमरा तुरन्ते। एते नहि दूर से खोजतै से अइला नहि। बाबू, आ हाँ। तू जाय जाय कहिने छ, कहियो कथी अबै करी? छौ और तऽ नहि काम रहै धाम छौ छै। 2 दिन 3 दिन। प्रेम से खैया और हम तो घटतो नहीं तो फोन करी, हम तो और भेजा देबो, ओहि ला नहीं छू। ठीक है, ठीक जाहि से चीज के जइहा। दिक्कत है तो ऑन पानि के छू, हम तो भेजा देबो, हमरा कमी है। ठीक। जाइ छौ तऽ। आर बाबू कते नीक बियाह शादी तऽ कऽ देलकै गरीब दुखिया घरमे, मगर जखन फोन करै छियै कोनो चीज ला, जखन ले कऽ चलि आबै। एगो हमर भाय भौजाइ है, एक नम्बर के हर शौखनी है हमर भौजाइ। कुछो जे हमर बाबू ले कऽ अबै छै तैं झगड़ा करऽ लगै छै हमरा बाबू से। पूरा घर अंगना खोजि लेलियै, आँय घिउरा के लऽ गेलै? दालि भात बना के रखलियै आ कहलियै कि घिउरा के तरकारी बना लै छी चना के दालि दऽ के, आँय कोन जलमलवा डाही जलमल खाउ की लऽ गेल? आँय बेशर्मी सब, निर्लज्जी सब। अरे नहि एते उपाय छलै घर में तऽ मांगि लेते रह। आँय चोरनिया सब, डल जलमलवा डाही जलमल खाउ की बेटवा डाही सही खाउ की सब घिउरा उठा के लऽ गेल। एक रति हमरा आँखि की लऽ गेल घर में से, हमरा घिउरा उठा के लऽ गेल। आँय अरे घर में अनेको सामान पड़ल रहै छै, एहिके मतलब कि सबटा चोरा चोरा के लऽ जेतै? आँय ओकरा हम बेटा के खाओ साई के हम निपटा कर दू जलमल खाओ की सबके धोचिया सबके। की भेल ये भौजी, कैला एते गरमायल छियै? ये बौआ की कहै छी? आइयो अंगना घर के सामान के चोरा के लऽ गेलै? आँय एहि तर में हम घिउरा रखले छलियै, एते घिउरा तोड़ के लाल चली चप्पर पर से। घिरा? हाँ। की कहू भौजी, आइ जे जाइ छली ने चौक दिसन, हाँ। तऽ अहाँके बुढ़वा के देखली झटकट झटकट जाइत, आ झोरा छलै ने तऽ हम पुछलियै, आइ हो बुढ़वा झोरा में कटी हा? तऽ हमरे पर तमसा तमसा के बोलै, आ कते जिद केलियै तब हमरा देखेलक तऽ ओहिमे घिरा छल। बुझियौ यो, आइयो एहिके मतलब ई बुढ़बा घर में चोरियो करे लगलै? से नहीं पता, आब चोरी के अरे अहाँ के नहीं बुझल है बौआ यो, ओकर बेटी जे है धोछिया, हाँ। से ओकर बेटी के कम अथी वाला में परिवार में न बियाह भेल है, गरीब पैसा परिवार हाँ में। गरीब परिवार में न बियाह भेल है, ताहि दुआरे उ बुढ़वा बेटी के चोरा के लऽ के गेलै होत घिउरा देवे ला। यो बौआ, हाँ। अहाँ जाओ अपना घर, खाली बुढ़वा के आबे दियौ तब हम बताबै छी बुढ़वा। भौजी ये कहली कि जे सब बात अहाँके हम बोलली है ना से सब बात नहीं कहबै बुढ़वा के, बुझलियै? अच्छा जाओ ना, हम अपना तरीका से बुढ़वा के कहबै। ठीक, हम जाओ जाइ छी। जाओ। ई बुढ़वा के ई मजाल कि घर के सबसे सामान बेटी के जाके लाद लाद के दे, बुढ़ारा के खाली आबे तो तब बुढ़वा के हम बताबै छी, खाली आबे तक बुढ़वा के। ई बुढ़वा समझे है कि हमरा कनिया ये बनि गेलै? हाँ बनि गेलै, गरम गरम चपाती हिनका लात मुंह में दाइ। की भेल से किया आँय? चिल्लाइ छियै एते? किया चिल्लाइ छियै? घिउरा जे उठा के दऽ एलखिन हँ बेटी के, से बेटी के हार उपाय नहि छलहन। अहाँके के कहलक से? कतऽ हम तोहर बेटी के घिरा? अहाँ जे अपने मने उड़ऽ लगै छियै। ओ हम अपने मने उड़लियै हँ। जाइ नहि छै। ओ, देखलियै अहाँ आँखि से? ओ रोशन हमरा झूठ बोललै हँ, रोशना जे आगे अहाँके कहलकै दोसर हँ। कोइ कहत ने लऽ गेलै तऽ अहाँ पतिया जेबै। अपन कान अपने देखियौ पहिले। हाँ तऽ छुच्छे दालि भात खा अहाँ ले। पकड़लियै फरन पर? फरन पर सब जहिया बात पकड़ लेबै ने तहिया टांग हाथ तोड़ि देबनि हिनकर हम। यहाँ के देख ले। हमरा जे जादे मुंह नहि लगाओ। हाँ, खाना कोन जहाँ बना खानदान के दै छै। ई कोन खानदान के कच्छ ये? रोग अब से मन देखै- रोग धरा दू, कोन कोन खानदान के? खसा दू बुढ़ौरा। पूरा गाँव में देखै छी एहन पुतहु नहि ये। आँय? कोनो संस्कार नहि देख रहल छी। नहि, घर के सामान सब चोरा चोरा के दियाथिन। देबै, लुटा देबै हम अपन। हँ तऽ लुटा देथिन ना, लुटा कथी देथिन। बज रहल छी? लुटा देथिन। आइ हिनका हम छै। तब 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 बना के खिया देबै। पेट में कछु रोग नहि छियै तऽ हमरा के- पेट में मन रोग दुनिया देबै। बहुते देखलियै। बज्जर खसा कतौ देबै जाके पेट में। जाथिन बाहरे खा लेथिन। जाउ। जेबे कर हम, कतौ हम खा जा तू बाहर जा। देखा दे। आबैया हमरा लग माँ बुढ़ौरा नहि तन ई बुढ़वा इतना गो के हमरा ई सिखाबै है आँय कि घर दुआर केना हम चलाबै छी से तऽ हम बुझै छी। आँय, सब सामान सब बेटी के उठा उठा के उठा उठा के दिए। बाप रे बाप, एहन ने हम देखलहुँ पुतौआ के। हमर बेटी कनि गरीब घरमे छै तेँ ने लोक के देबाक चाही किछो, आ से दै लए हम दै छी ताहि लए हमर पुतौआ चन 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 बाजल अरजल ककरो आ भऽ गया कोइ चाहैए ओकरा जुतसँ हम चलियै तहन तऽ बड्ड नीक छै। ओ हमरा धमकी दैत रहै छै, खाइ लए नहि देबथिन रे, हमरा खाइके कमी यए कखनो कतहु खड़का के होटलमे खाइत रहब किछु करब से नहि देखऽ चाही। हमरा बेटीके आबैए एतऽ आ कन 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 हरदम करिते रहल, कोनो चीजके साथे दैत रहलहुँ पाइ कौड़ी तऽ कनकनाइते रहल। देखलियै दर्शक बन्धु, एखुनका युगमे पुतौआ हमर जेहन छै, हम अपना बेटीके कोनो चीज दै छै से चनचनाइत रहै छै, से हेबाक चाही। ओ कहलहुँ तऽ हमर बेटी छै गरीब, मजबूरीमे लोक दै छै, शौक नहि होइ छै ककरो दैके, मजबूरीमे हम दै छियै ओकरा, आ तब हमर पुतहु आबैके खूब चमचम चमचम करैत रहै छै। तेँ कहि रहल छी, हमर पुतहु जे गलती केलक हन से अहाँसभ कखनो नहि करब।